देखियौ ई छी माउस 2 टोपिया माउस छै, मतलब 60 किलो माउस छै। देखियौ आब देखियौ आबि गेलै माउस, जकर सबके बेसब्री से इंतजार रहे। मुड़न के भोज छियै तऽ माउस रहबे तऽ करतै। चलू भोज खाय लए बैठ गेल छियै। नर रुपेश घर बीच बाँस। चलू माउस आबि गेलै, आब स्वाद चाहै छी स्वाद। ठीक छै, लेकिन हमरा एहन आदमी नहि ने छोड़ै छै, दुनू दिया भोज खा के चलि आयल छी। साधारण जे कि गाँवमे 95% एहन लोक होइ छै जे दुनू जगह खाइ छै। एकटा ई भेल, ढेरी लोग दुनू जगह खाइ छै। लेकिन खाबे काल्हि छी रसगुल्ला दुआसा की कलका भोज खाना छै, खाना छै। कलका भोज खाना छै, खेबे करबै। भोज एकदम से भोज नहि छोड़ना छै। पाप लिखै छै। पाप भोज छोड़ला में एते पाप लिखैया ने, अमृत छियै। जैसे कि ओकरा से। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी एक नया ब्लॉगमे। तऽ जेनाकि अहाँ सबके हम कलका ब्लॉगमे कहले रही जेकि हमर गाँवमे आइ भोज शुरू भए गेल छै, यानी कि भोज ढेरी भोज रहै काल्हि, ओकरा मिलाकऽ 5टा भोज भए गेल छै। ठीक छै, आइ छठा भोज छियै। तऽ मूड़नके भोज रहै, उपनयनके भोज रहै, उपनयनके साल लागै छै ओकर भोज रहै, एकादशाके भोज रहै। तऽ भेलै कि एके दिनमे 2-3टा भोज भए गेलै, ताहि खातिर कनि दिक्कत भए गेलै। तऽ चलू आइ छियै मूड़नके भोज, तऽ जेबै मूड़नके भोज खाय लए। छियै कसोके भोज, लेकिन एकादशाके भोज नहि खा सकबै, किया कोनो एके जगह ने खेबै। लेकिन गोटेकटा एहन लोक छै जे दुनू जगह खेतै, पूरा एकदम देखसतै पकड़िके। ठीक छै, हम तऽ हमरा तऽ एके जगह खाना छै। तऽ चलू एखनी अहाँ सबके देखबै छी मूड़नके ब्लॉग, मासु भातके ब्लॉग। ठीक छै, मूड़नमे मासु भात होइ छै। चलू मिलै छी भोजेमे। अभी साँझ भए गेल छै, देखियौ कनिटा विलम्ब छै, आ 1-1.5 घंटा तऽ पहुँचबै ओतऽ 7-7:15 बजे। ठीक छै, चलू भोजेमे मिलै छी डायरेक्ट। देखियौ पहिल बैच बैठ गेल छै एकदम बढ़िआँसँ, बरामदा छै, आगूमे बैठल छै किछु लोग। एतऽ छियै मूड़नके भोज, एक जगह छै एकादशाके भोज। ई जे एक दिनमे 2टा भोज जे पकड़ा जाइ छै ने, कना दिक्कत भए जाइ छै लोकके। मतलब एक जगह या फिर एक जगह एतऽ आयल तऽ केओ ओतऽ नहि जेतै, लेकिन बहुत गोटा एहन छै जे कि दुनू जगह खेतै। देखियौ भात दालि परसायल जाइ छै, सब्जी पड़ि रहल छै, कटहरके अल्लू परवलके सब्जी, आराम आराम से। आ इम्हर पापड़ छका रहल छै, देखियौ तेल गरम तेलमे भात छै इधर, आ इधर भोजन भऽ रहल है। ई छियै माउस, दू टोप मे माउस राखल छै, लगभग 60 किलो के आसपास माउस हेतै हमरा ख्याल से। एकर इंतजार रहै सबके, आब भए गेल, आबि जा रहल छै। आ मूड़न के भोज छै तऽ मूड़न के भोज मे जानते छी खस्सी एते टा छै, माउस माउस भात। देखियौ आबि गेलै जकर सबके इंतजार रहै माउस के। 7 दिन भात लगल छै। इम्हर देखियौ चाह बाल्टी में कर रहल छथिन ताकि विलम्ब नहि हुए, जल्दी जल्दी आबे फटाफट, नहि तऽ लेट भए जाइ छै ने। तऽ इधर गरम गरम भात छै। चलू भोज खाय लए बैठ गेल छियै। नर रुपेश घर बीच में बाँस छै, ओकर बगलमे शिवम छै। चलू आइ छियै मूड़नके भोज, माउस छै, माउस भात। देखू ब्लॉगमे अभी आबि गेल छियै, 9 बजे छै, सवेरे एखनी कनिटा खाय लागलियै। देखियौ पतरी आबि गेल छै, पतरी गिलास। आब लगातार 3-4 दिन भोजे छै हमरा सबके। देखियौ भात एलै, भात दालि, ओकर बाद माउस। देखियौ भात आबि गेलै, भात बहुत गरम छै भात। प्याज त्याज सब दे ने। घियो आबि गेलै, आब भोजन शुरू हेतै। की रुपेश? हँ। चलू, नवेद भए रहल छै। की रुपेश, भोज केहन छै? कोन चीज भोज छै? मासु भात ने? मासु नीक लागैए? हँ, नीक लागैए। केहन लागैए? बढ़िआँ लागैए। स्वाद केहन छै मासुके? स्वाद अभी नहि देलक, अपने बता सकै छी। नवेद दह नवेद। चलू, नवेद तवेद देल भए गेलै, आब भोजनके शुरू करै छियै। चल हो हो, चलू खाइ छी आब। दालि एक नम्बर छै। देखियौ, आबि गेलै माउस, जकर बेसब्री से इंतजार रहै कि मतलब माउस खायके आनंदे अलग होइ छै। चलू, माउस आबि गेलै, आब स्वाद चाखै छी स्वाद। ठीक छै, लेकिन ओ दिनका जेना करू नहि, ओना तऽ बहुत करू रहै। भयंकर करू रहै माछ माउस का। ब्लॉग नहि देखले? हम कहलियै एकरा कतौ। ओ ब्लॉग हम वायरल भए गेल छै। हम कहलियै एकरा कतौ का। पेश स्वाद कनि कनि कहियौ। स्वाद बहुत सुन्दर यऽ। कोनो दिक्कत? कोनो दिक्कत नहि। पानि तानि आबि रहल छै ने? हाँ, आबि रहल यऽ। नून तून ठीक छै ने? हाँ, ठीक छै। तेल तेल? सब ठीक छै। हँ, ब्लॉग देखै छियै? हाँ, देखै छियै। केहन लागल? मस्त लागल। दही आबि गेलै, आब भोजन समाप्त भए गेलै। की बढ़िआँ रहै ने? बहुत बढ़िआँ भोजन रहै। चलू, आब बाहर मिलै छी। ठीक छै, चलू तऽ भोज समाप्त भए गेलै, आब हमसब जा रहल छियै घर। 10 बजि रहल छै अभी। तऽ भोज एक नम्बर रहलै की रामशंकर? हँ, भोज मस्त रहल। जेना हम अहाँ कहला रही शुरुओमे आओर काल्हिओ कहला रही जे कि हमर सबके गाँवमे भोज होइ छै, लगातारे भोज एके दिनमे लगातार होइए। तीन चारि टा होइ। लेकिन काल्हि खन एंडिंग भए गेल भोज के। लेकिन हमरा ई चीज नीक नहि लागलै। आब बताबू, एक दिनमे दूटा भोज, कतऽ कतऽ लोक भोज खेतै? इएह काल्हिओ तीन टा रहै, आइयो दूटा, पाँचटा भोज। आ इएह जो अगर एक एक करके रहतै तऽ 5 दिन आओर भोज खेतियै। लेकिन हमरा एहन आदमी नहि ने छोड़ै छै, दुनू जगह भोज खा के चलि आयल छी। कहला रहौं जे कि गाँवमे 95% एहन लोक होइ छै जे दुनू जगह खाइ छै। एकटा ई भेल, ढेरी लोग दुनू जगह खाइ छै। लेकिन काल्हि खना ई भेल रहै, काल्हि खना एक जगह से भोज हमर छूटि गेल रहै। ओ मतलब तीन जगह भोज रहै से काल्हि दू जगह खेलकै? नहि, एके जगह खेलहुँ काल्हि खना हम। ओ हे भेलै, दूटा भोज छूटि गेलै, लेकिन आइ कनि छेकार दए लेलकै दुनू भोज। आइ खना दुनू भोज खा लेलहुँ हम, कियाकि बियाह भए गेल पहिले, ओतुका चलि गेलहुँ हम ओतऽ। देहो कोनो मोट सोट नहि छै हमरा एहन, तैयो कतऽ पचा लै छै, कहना मुश्किल छै। आब रातिमे ई कए बेर हगै लए उठतै, खाना आगो तगल नहि उठाउ, खायल पियल शरीर छै यौ। पचतै कि नहि पचतै एकरा, पचतै कि नहि पचतै, कहना मुश्किल। आदमी रह पान मुँहमे ठूसि लेलकै है 5 किलो। पान पान तऽ खेले छै। तब काल्हि छै दुआदशा, बुझलियै? आइ हमर एकादशा छुटि गेलै। आइ फेर मूड़नके भोजके चलते देखियौ रातिके अन्हार छै, केना पता खाता एखन तक बोलऽ पड़ै छै। तऽ आइ मूड़नके भोजमे हम रहियै, केना मासु भात रहै, तऽ तै खातिर काल्हि छै रसगुल्ला दुआदशा। तऽ की कलका भोज खाना छै कि नहि खाना छै? कलका भोज खाना छै। तऽ छोड़ना खेबे करबै। भोज एकदम से भोज नहि छोड़ना छै। पाप लिखै छै। पाप, भोज छोड़लामे एते पाप लिखैया ने। अमृत छियै। जैसे कि ओकरासँ पाप कोनो हेते नहि छै। मतलब भोज खा लै छै लोग, एकदम स्वर्ग के प्राप्ति होइ छै। हमरा सब एहन भोज केओ करि नहि सकैया कतहु। और एकटा बात। जतबे हमर सबके भोजमे छूटि जाइ छै, ओतबे लोक एतऽ बनै छै आओर जगह मिथिलामे। और एकटा गप, आ हमरा सब एहन बेसी लोक खाइयो नहि सकै, नहि करि सकैया, नहि खा सकैया। दुनू चीजमे हमसब आगू छियै, मिथिलाञ्चलसँ छियै, मिथिलासँ छियै। तऽ आशा करै छी ब्लॉग नीक लागल हेतै। की नीक लागल हेतै कि नहि लागल हेतै? ब्लॉग तऽ मस्त लागबे करत। ठीक छै, तऽ काल्हि आयत दुआसाके ब्लॉग। तऽ ई ब्लॉग जे देखब देखबै ओ काल्हि, यानी कि परसू। ई ब्लॉग काल्हि आयत, तऽ परसू अहाँसब 8 बजे रातिके इन्तजार करबै जरूर। ब्लॉग पर डे 8 बजे आबै छै हमर ब्लॉग, तऽ देखू, एन्जॉय करू ब्लॉगके। आओर कलको वाला ब्लॉग हम दए देने छी, आइ आबि गेल छै, अपलोड भए गेल छै। ओकरो जाके एन्जॉय करू, ओहो भोजेवला ब्लॉग छै। एकटा माछ मसाला ब्लॉग कहाँ से प्यार दिलियै, 4000 व्यूज पड़लै, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। आओर ओकरा कनिटा सपोर्ट करियौ, ठीक है। 10,000 पुराबू आओर सब्सक्राइब कनिटा करियौ। 75% लोग हमर चैनल पर एहन छियै जे सिर्फ वीडियो देखै छियै। हम स्क्रीनशॉट लगा देब हैत तऽ 75% लोग एहन छियै जे सिर्फ वीडियो देखै छियै, सब्सक्राइब नहि करै छियै। तऽ जाके सब्सक्राइब करू ताकि मनोबल बढ़ै आओर नीक नीक चीज आनी यूट्यूबपर आओर नीक नीक चीज करी, ठीक छै। तऽ चलू मिलै छियै एगो नया ब्लॉगमे, तब तक के लिए जय हिन्द। बाजू ने, जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिली। चलू।